गेल या। ओ तू की कहलिए? हम कहलिए कि नहीं हमर बेटी नहीं आयल है। हाँ। से हम कहलिए। भन्ने कहली मैं बस अखन ते घर में पहुंचते छियै हम। अब भी घर में पहुंचली? हाँ, अपने बारे में सोचल छलखिन केना केना छुप छुपा के एलियै हँ। हमरा तऽ बहुत डर होइ छल कहीं पकड़ा नहि जा, अगर पकड़ा जेतै तऽ की होइतै माय? ठीक से पाहुन के कोनो चीज पता लगाबा के नहीं चाहिए। ठीक छै माय, एहि बात के हम ध्यान रखबै। मोटकी तू अखन फोन रख, रख फोन तू, अपने घबरायल छी हम। ठीक छै, हम जाकर जान में जानल अगर हम पकड़ा जितिए और हमरा से पूछते तो हम की जवाब दितिए, की कहती उनका सामने हम? अब हमने डर है हमरा, अब नहीं डर भगलो क्या कि आप तो घर में चले ले ना। हाँ, हाँ, हे भगवान। दूधो वाला नहीं एक दिन दूध दै छै एक दिन नहीं दै छै। की बौआ ये आइए केना सुति रहल ये? अरे की कहै छी, खाना खा के बिछौना पर पड़लिए ना से आँख लागि गेलै। से तो हेबे करै छै, जा ठार के दिन में तनका खइयो बिछाना पर सुतियो कि नींद आ जायत। की भेल, चाय नहि बनलियै? जा चाहिए तो दूध दैये गेलै हन, आइ 2 दिन पर आइ दे गेलै दूध। अच्छा एते लेट के दूध दै है दूध वाला? की करियै त, आ ओकरा जखनो मन छै तखनो लेके चलि आबै छै। ठीक है, कल बढ़िया से बनाबू चाय। अच्छा ठीक छै, बना दै छी चाय। कहलहुँ भौजी, हाँ हमरा कन्या के बारे में किछु पता चलल कि नहीं? ये बौआ कहाँ पता चलले, पता चलती के तो हम अहाँ के कहती नहीं। पता नहीं कहाँ गेले नहीं गेले से नहीं जा, कहाँ चलि गेले जा। नया कन्या मनिया छलै ओना को के कहलियै छै घर में रहे ला, कोनो था पता नहीं है। अपना ससुराइरो फोन केले अपना साउस के, ओहो कहलकै कि जे हमरा यहाँ कहाँ एलन पाहु। ये बौआ चाय पत्ती तो है नहीं, हमको घर में से ले लेबै छै। ई चाय पत्ती कहाँ रखा गेलै से नहीं मिलै छै, एहिमे तो नहीं है। कहाँ हम ढूंढिए पता नहीं, हमरो माथा नहीं काम करत रहे छै। गे दैया गे दैया, ई त एतऽ सुतल छै बौआ। ये हां भौजी, ये एनी आबियै आइये। तोरी के हां ये अहाँ घर में सुतल छियै? हां। कखनी एलियै अहाँ? कखनी एलियै? कहाँ से? अरे अहाँ कहाँ गेल छलियै? हाँ कहाँ गेल छलियै अहाँ? अहाँके तऽ मना कऽ के गेली ना घर से केम्हरो नहि जायब, आ जेबो करत हमरा से कहि सुन के। हाँ तो हम तो घरे में छलियै, तो हम कथी कहियै? घरे में छलियै? हाँ। आइये हम एलियै, हम दुनू गोटा बाजार से तऽ घर खोलियै, नहीं हल्ला केलियै नहीं खेलियै, हल्ला केलियै, नहीं छलियै अहाँ घर में। आइये बौआ, हम आन्हर थोड़ा ही छियै, पूरा घर में खोजलियै, घरे ओहि घरे सब में खोजलियै, अहाँके कतौ देखबे नहि कैली। नहीं दीदी, हिनके से कुछ गलती भेल होते, हम तो एते पड़ल छलियै। एते पड़ल छलियै? हाँ। ये भौजी, हाँ हमरा बुझे अपने सबके देखे में कोनो गलती भ गेलै की? हाँ हम तो एते छलियै, अहाँ सब कहि कहि ने गेलियै कि घरे में रहब, तो हम घरे में छलियै, अहीं सबके बार बंद क के चलि गेलहुँ हँ। आ के दया के दे के बार तऽ हम एलियै तऽ खुलले छलै, कहाँ बंद छलै के बार? नहीं दीदी, हिनका से कुछ गलती भेल होतन, हम तऽ घरे में छलियै हन। सही कहै छी अहाँ के। हमरा से केना गलती हो जते? अरे भौजी भ सकै है कहीं अपने दुनू के मिस्टेक भ गेल होय, कहीं बढ़िया से नहीं देखने होबे। हम सुतल छलियै, अहाँ सब आवाज लगेने होय, पता नहीं चलले होय। हाँ। अच्छा अच्छा कोई बात नहीं है, गरम गरम चाय बने है, कर चाय पी लो भौजी जल्दी। चाय चाय पता पता कनिया कते घबरा गेल छलियै हम सब। हम कहै छलियै पता नहीं नया कनिया मनिया कहाँ गेलै नहीं गेलै, की भेलै नहीं भेलै, टेंशन सारा माथा नहीं काम करै छै। टेंशन किया लेथिन, हम कोनो बच्चा थोड़ी छियै। तैयो अहाँ बच्चा नहीं छियै, अभी नया नवतार छियै ना, अहाँके किन्नी जायके है नहीं जायके है, कहीं रस्ते भटक गेलियै केकरो अगने घर चलि गेलियै, एहिके चलते हमरा चिंता होइ छै। नहीं चिंता करू। अच्छा ठीक है, अहाँ बैठू, हम चाय बनबै छी। हाँ हाँ, कोई चीज के जरूरी होय तऽ हमरा कहब। ठीक छै, कहब। कहलहुँ की बात, कोनो बात है? अरे ना, मन अहाँके घबराहट जेना बुझाइ घबराए लगै छै। अरे कोनो बात नहीं छै, बस सुति के जे उठलियै हन ना, अचानक आँखि खुलला, अहाँ सबके हल्ला सुनि के ताहि दुआरे कनि अच्छा, मोन अच्छा। एना भऽ गेलै हन। अच्छा ठीक छै, तऽ हम चाय बना के लाबै छी की? अच्छा देखिए दीदी चाय। हे भगवान, जान बचल, जान बचल। हमरा तो लगल कि अब हम पकड़ाइए गेली, लेकिन शुक्र है भगवान के कि हम नहीं पकड़ेली, बच गेली। अगर सब बात पता लग जेते तो हम तो कहीं के नहीं रहब, नहीं एम्हर के ना उम्हर के, सारा बात बिगड़ जेते। लेकिन अब कुछ नहीं पता चले, एने बच बच के हमरा हर चीज करे के है। नहीं लुकबा, तोरा हम गोली गोली जला देबो। ले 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 ना ना ले ले ले, मारत मारत सरवा ठीक कर देबो। ए ए हम त नहीं पकड़े देबे ना ना। पूरा में पढ़ाई ला एते घाम पसीना अहाँ के चेहरा पर की भेल? हैं? कुछ नहीं, कुछ नहीं, खाली बस एक डरावना सपना देख लेलो हम। डरावना सपना? की देखली सपना में? बस जे सपना में देखलिए भगवान करे वो कहियो हकीकत नहीं होई, कहियो हकीकत नहीं होई। ओनाहितो सपना हकीकत नहीं होई छे, जे सपना में देखे छे ने वो हकीकत में नहीं होई छे, बुझलिए? हम तो भगवान से मानै छिए कि हकीकत कहियो होबो नहीं करे, होबो नहीं करे। कहलहुँ हँ कि कनी जाकर हमरा मेडिकल से दवाई आनि तो किया नहीं किया हमरा माथा बड़ दुखाइत रहैया। ये एकटा बात हमरा समझ में नहीं आबे है, जहिया से अहाँ हमरा घर में एलियै हन कहै छै खाली माथा दुखाइत रहे, माथा दुखाइत रहे, कहियो माथा में चोट उट लागल है की ना? तो फिर पर पता नहीं किया, जाओ ना कनी लेते आओ ना। अच्छा ठीक है, जाइ छै कोनो डॉक्टर से सलाह लऽ के अहाँ के लेल दवाई लऽ लेब, आ नहीं है तो कोनो नीक डॉक्टर से अहाँ के देखा देब की। हाँ तो जाओ पहले दवाई लऽ के आओ। जाइ छी हम चौक पर से दवाई ला दै छी अहाँ के। हाँ भगवान, हमर बेटा हमर चुनाला ना ये नहीं भऽ सकैया। माय के फोन कऽ खबर लै छी कि हमर बेटा केना है आ नहीं है। हाँ हेलो दाई फूफी। हाँ माय, पहले बता बउआ कहाँ छौ गा? बउआ? हाँ बउआ तो स्कूल गेल छौ। स्कूल? हाँ अकेले? हाँ अकेले गेलौ हँ, कियाकि बाबू तोहर ना खेत पर गेल छौ, धान कुतरवाबे के छै ना, 2-3 गो जल लागल छै ताहि दुआरे। अगर तू पागल पागल भऽ गेल, तोरा 20 बेर कहने छियौ हमर बेटा के अकेले कतौ नहि जाय दे, तू बात हमर किया नहि बुझै छी? अकेले गेले रास्ता बीच केना होतै नहि होतै के देखने है? अरे दा केहन बात करै छै? अरे देखै छी जहिया से तू गेला ह तहिया से तऽ नाने लऽ के जाइ है, आइ कनी काम काज भऽ गेलै तें ने बउआ अकेले गेलै है। देखी माय, आज जे गलती केले से केले, आइ के बाद एहन गलती नहीं होके चाही। तोरा पता छौ हम बहुत डरावना सपना देख लिया कि हमर बेटा के साथ में कुछ हादसा भ गेल, हादसा भ गेल। ते तोरा कहै छियौ स्कूल से बउआ आइ तो अपने से ना जाइए। हां रखै छियौ। केकरा से बात करै छियै? बात दीदी अपन बहिन से बात करे छलियै। हां बहिन से? हां ओकर बच्चा ना बड़ बदमाश है, ते घरे कहलियै अपने से स्कूल छोड़ जाइए आ लैला जाइए। अहाँ तो कहलियै हमरा बहिन उहिन नहीं है। हां हां अपन बहिन नहीं छै ना, मौसी की बेटी छै, और हमरा हमर मौसी के बेटी में बड्ड मेल छलै पहिले। हाँ रहबाक चाही। अरे अपन बहिन है त की हो गेलै, मौसी के बेटी है ना। हां तेह दुआरे ओकरा सिखाबै छलियै कि बच्चा बच्चा पढ़ै छलियै। हां ओकरे बच्चा दिया कहलौ ना कि स्कूल नहीं जाय ला चाहैत रहै, त ओहे ला कहले मारिन पिठिन नै चुचकार के कोनो काम करिए। हां ई बात से कहली कन्या एकरा की करे प्रेस करवा दिए कि करवा दे छी मने त घुमच गेल है। हां अच्छा ठीक छै, हम प्रेस करवा दै छियै, अहाँ खाना ना बना लिए के। ठीक छै ठीक छै। तोरा हम पढ़ै ला भेजै छी स्कूल आ खाली पिल्लो पिल्लो खेलै रे आ गोली गोली खेलै कान पकड़ के तो पढ़बै छियौ ना मुछ करै ला आ से तू हमरा क्यारे क्यारे तू हरान कऽ देले हन। नहीं बोलबे नहीं बोलबे। अरे भाई तू नहीं पढ़बी ये ले खाली नानी करै छी नानी के कथि करै छी? सारा दुआर टोली वाला कहि के तेतने बदमाशी करे तेतने बदमाशी करे। हम सोचे छी कि पढ़ लिख के काबिल बनते हैं, एकर मैं हमरा फोन क के कहे कि तू हमरा बेटा के ध्यान नहीं रखै छे, एते ध्यान रखला के बाद भी हमरा एकर मैं उलम दैया हैं। ओना तू काल छे काल छे काल छे पढ़नाइ लिखनाइ नहीं। दे दे बोले बोले नानो ने बोले तू बोले जा हम लेबे नहीं करबे नहीं मारबो नहीं त तोरा पूजा करबो हैं। पढ़बी लिखबी त हमरा काबिल बनबी। नहीं पढ़बे हम भाग जेबै भाग जेबै भाग भाग जा भाग जाय छै जाय छै गाली में कट के मर जो जेबै कट के मर जो जाय छै जो जो भाग जो मरियो रे बाप रे भाई हम कहि के एक राति ने पढ़ाई लिखाई पर ध्यान रखे, एक राति नहीं सब छौरा सब के साथे बिगड़ गेले है ई हैं। हम चाहे छी कि चल मैं तोहर दोसर शादी करल को, कम से कम तू तो अच्छा बन पढ़ लिख के, नहीं दोसरे साथे बिगड़ जी। भूख लगतो पेट जरतो त फेर आइबे खाय ला भर थरिया बजर खसुआ जे दियौ ना के दया कथिला अपने औते ये भूख लगतै तो चलू चलू छोड़ दियौ। जाऊ हम परेशान भ गेल छी परेशान भ गेल छी। चला दे पर गाड़ी चलाओ। हम बोले ला चाहे छी। पागल हो गया क्या? हां, तुम्हारा दिमाग में खराब हो गया है? बीच रोड पर आ गया मरने के लिए, वो भी मेरे गाड़ी के नीचे। हां तो क्या करे, क्या करे? मले नहीं तो क्या करे? वो नहीं तो जी के क्या करेंगे हम? हम चाहते हैं कोई गाली आए हमको दे पर चला दे, हमको मार दे, हम मरना चाहते हैं। अरे काहे तू मारना चाहता है? क्या कहते हैं चल। अरे अमल मैं था एगो, मैं केकला नहीं केकला चाहते बियाह को लिया, हमला चोल के चला गया नलिहाल में। और नाना नानी हाल में हमको मारता है, कहता है तू काल है, काल है, तू पलता नहीं है, हाल में चाहिए यही बात कहता है। अब आप ही कहिए चल, हम मले नहीं तो क्या करें? यही जिंदगी जी के तो अच्छा होगा, मर जाएंगे। अरे कैसा बात तुम करता है? अभी तुम्हारा उम्र है पढ़ने लिखने का, मरने का उम्र नहीं है। पढ़ो लिखो। अरे चुप कहता है बाप के यलुआ, पलो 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 पलो। अरे पढ़ने में तखने मन लगता है जखन मैं लाता है लोग में। ए, बच्चा का अपना दुलाल करता है, जब मैं ये नहीं लाएगा तो हम क्या करेंगे पाल के? हाल हमेशा हमारा दिमाग दौड़ता है मैं ये के तलब। अकेला हमारा मैं कहाँ गया शादी करके, कौन गांव में है नहीं है, हमको कुछ पता नहीं चलता है। अरे तुम्हारा माँ तुमको छोड़ के चला गया। क्या कहते हैं चल, बड़ा टेंशन से हम जीते हैं। टेंशन में तो ये ना लगता है कखनो कखनो माता ब्लास्ट कर देगा। जखने स्कूल जाते हैं पढ़ने के लिए चल, तो स्कूल में जब बच्चा जब कहता है उल्ली के बेटा, उल्ली के बेटा, चल जियो हमको कान पकड़ के आइट देता है, कहता है कि उल्ली के बेटा है तू। अब आप ही कहिए चल, ये जिंदगी जी के क्या करे? इतने बलिया होगा हम मर जाएंगे, वही बलिया होगा। अरे काहे मरेगा, मर के क्या होगा? है? इससे अच्छा है कि पढ़ो लिखो कहीं पे अच्छा रहेगा ना। अरे कहाँ पढ़े, कहाँ पढ़े? नानी गाँव में लाते हैं, नाना नानी हाल में मालता है, कहता है तू काल है, काल है। हम जब कहे हम जाते हैं, भाग जाते हैं, मर जाएंगे, तो बोला अब जाओ मर जाओ, तो हम मलबे करेंगे ना। अच्छा ठीक है, तू मेरे साथ चलेगा घर? आपके साथ? हाँ चल, बहुत मेहरबानी होगा चल। अरे भले पढ़ाई लिखाई नहीं करेंगे, अब जो काम कहिएगा वो करने के लिए तैयार है। आप महीच आन दीजिएगा, महीच का पोछ लेंगे, गाय आनिएगा गाय का पोछ लेंगे, बकली आनिएगा बकली के चला के पोछ देंगे, सब काम कर लेगा, सब काज कर देंगे। अरे वाह, ऐसा करते हैं इस बच्चा को लेकर अपने घर चले जाते हैं। मेरी बीवी को ऐसे ही तबीयत खराब हमेशा रहते रहता है, इससे अच्छा है कि ये रहेगा तो काम काज तो कर लेगा, फुलवारी और कमा लेता है एकदम। चल खुल पी के मोथा उखाड़ देते हैं हम, तो कोई शरारती नहीं ना करेगा वहाँ नहीं। चल ये कोलती छलावती नहीं करे, आप जो कहिएगा वही करेंगे। अच्छा ठीक है तो चल, हम चाहते हैं चलो कि अपने कमा खता के कोनो निक घर बना के कोनो अच्छा बहू कह लेंगे हम। अच्छा ठीक है चलो, तुम्हारा माँ छोड़ के चल गया इसलिए हमको दया आ गया, इसलिए हम तुमको अपने साथ ले जा रहे हैं अपने घर। चलिए चल चलिए, बहुत बहुत धन्यवाद। चल कनिया तरकारी बड़ा गम गम करे छै, हमरा तो बुझाइया अहाँ के माँ खाना उना बनावे के खूब निमन से संस्कार सिखेने या। से तो खाना पीना बनबै छलै ना, तो हमर माँ बड़ तारीफ करैत रहै छलै। हमरा खाना पीना बनबऽ आबै छै, ओहिमे कोनो कमी नहि छै। लेकिन एगो बात कहियन दीदी। हाँ की बात? देखथुन ना ई दे दलखिन से साड़ी पहिरने छै, कते नीक लगै छै। या अहाँ के देह पर तो कोनो साड़ी नीक लगतै। वैसे हो हमरा एको पैसा कौड़ी नहीं है हाथ में, न तो हमरा मन छल एगो गिफ्ट में अहाँ के नथनी बना के देती। नहीं दीदी एकर कोनो जरूरी नहीं छै। अरे ई तो हमरा अपन बर बहिन सब बन के माने छथिन, एकदम छोट बहिन के तरह लार प्यार दुलार हमेशा दै छथिन, कोई भी चीज नहीं आवे तो सिखावे छथिन। अब ऐसा भर के हमरा की चाही? भैया हम अपना छोट बहिन लेखा नहीं मानिए? अरे दोसर के घर में देखे छियै दै दियादनी में झगड़ा लड़ाई हमेशा होइत रहे छै, मगर ना हम सोचलिए अपन दुनू दियादनी एकदम हिल मिल कर रहबै अपना बहिन के लेखा। तो भला ऐसा वाला कोई तोहफा भ सके है की? यही घर है घर। हाँ उतरो। कहाँ गेलौ ये? देखियो केकरा लऽ के लिए हन। केकरा लऽ के एलै हन? कनी देखै छियै के छै। देखियो ना बउआ। ये तो के नहीं गेलै, एकरा आइला से त और मुसीबत बढ़ गेल। ई न होय कि एकरा अयला से सारा राज खुल जाए। अब ना हम घर के रही ना घाट के, अब कुछ नहीं समझ में आवे की होते नहीं होते। चल चल यह अमल मैच है। हे भगवान, मैं किधर। देखियो ई बच्चो के जे छै ना अजीब कहानी छै। हाँ? की कहू, ई बच्चा के एकर माय जे है ना एकरा छोड़ के कतौ चलि गेलै आ कोनो दोसर मर्दावा से बियाह कऽ लेलकै। ताहि दुआरे देखियो बच्चा के माय के प्रति कते ममता छै जे अहाँ के माय समझै है। सही बात। अहाँ के की नाम या? हमर नाम चुनालाल। ओ चुनालाल। हाँ। आ अहाँ के माय दोसर शादी कऽ लेले है? हाँ, दोसर शादी कऽ लेलकै ना हमर माय। ओ दोसर शादी केने देखियो ना। ई अहाँ के माय नहीं है? भौजी। हाँ। अरे की कहू, ई बच्चा के बहुत लंबा कहानी है। अहाँ के जे है ना फुर्सत से अहाँ के पूरा कहानी एकरा बारे में बतायब कि एकरा में एकरा साथे की की केलकै। ठीक छै। फिलहाल ई बच्चा के भूख लागल होते, एकरा ला खाना निकालि दियौ। ठीक ठीक छै, कहलहुँ हमहूँ अंदर जाइ छी, हमरो खाना लऽ के अंदर आउ। अरे आउ ना, आउ अहाँ के खिया दै छी। हे तोहर मुसीबत बढ़ा देलकै। अब की होते? एक तो पहले मैं घर में झूठ बाजि के छी, अब कते झूठ हम बजबै। ई बजै छी माय से पूछो, माय से पूछो। पैसे ले जाओ, पैसे ले जाओ, कते झूठ हम बाजू, कते झूठ बाजू। मेरी कहाँ रहे ये छोरा, की करे नहीं करे किनको ध्यान नहीं दे के। हेलो हेलो दाई, केहन छै? केना केना फोन कैली गे दाई? हम केहन छी नहीं छी ई पहले छोड़, तू ई बता कि चुनाव कहाँ छाओ? कहियो दाई, तोहर बेटा तब त नहीं बदमाशी करै छौ, तब त नहीं बदमाशी करै छौ। एक रति नाना मारलको तै खातिर तोहर बेटा घर छोड़ के भाग गेलो। आय घर छोड़ के भाग गेलै ना? आ घर छोड़ के भागबे जे केलै तब तो खोजना जरूरी नहीं समझली तू? आय खोज के लेथी ना, तोरा पता छौ छोरा कहाँ छाओ? की जाने गेली छोरा कहाँ छै, घर ऐते तब ना बुझतियै रे। आय अब कहाँ गेलो नहीं गेलो हमरा नहीं पता हो। कहाँ गेलो नहीं गेले से नहीं पता हो ना? गुप्ती मार के घर में तू बैसल रह, उ छोरा पहुंच गेलो हमरा लंग में। चुनालाल तोरा लंग पहुंच गेलो? की भेलै ये? कुछ आई गे, हम त ई नहीं खाली कि तोरा लंग चल जाला। आय ओकरा तो सोचे के चाही, पता नहीं केना चल गेलो तोरा लंग। अरे चुनालाल दाय तो चल गेला। दाय तो चल गेला? हां। केना चल गेलै? केना चलेली से हम के जाने गेलिए। एक तो पहले से त मुसीबत से बचल, ओकरा अइला से और मुसीबत बढ़ गेलै। अब पता नहीं की होते नहीं होते से नहीं जाए। कहलिए बौआ। हां। तोरा एतऽ मन लगै छौ? हां, मन लागैया कि आ केना नहीं लगते मन? जब हमर माय है घर में तो हमरा मन नहीं लगते। की कहली तोहर माय ओइ घर में? हां, उ जे छै उ हमरे माय है ना। तोहर माय छौ? हां। अरे उ तोहर माय नहीं छौ, उ तो हमर दियादनी छै। हम बड़ छियै आ उ छोट छै। अहाँ के दियादनी है लेकिन हमर माय है, हमर जन्मदाता छै। हमरा जन्म देने है उ माय। जन्म देने? हां हां। मगना बौआ तो कहलकै ई केकरो देखै छै त मियां माय कहै छै, मगर नहीं त खाली ओकरे माय कहै छै, हमरा तो कहबे नहीं करै छै। बौआ रे, हमहूँ तोरा माय हेबो। बागलू के ना बागलू, एक टोपी में मुँह पुला देब। हम अपना माय के माय कहबै कि अहाँ के कहब माय? बात खोलैया। अरे my उहो तो हम होबो, किया त उ हमर दियादनी छै, उ my भेलो त हम my भेलियो ना। नहीं, अहाँ कोई नहीं छी हमर, हमर माय है उ, बुझलो कि नहीं? अरे एगो बात पता है? कोन बात? हम जन्म लिए हमर बाबू हमर मरि गेलै। की कहू, केना केना कऽ के हमर माय फैक्ट्री में काज कऽ कऽ के हमरा सबके पोछलक पाललक। की कहू अहाँके। आ नाना नानी लग हमेशा रहै छलै, जहिया से बाबू मरलै तहिया से। तकर बाद हमर नाना नानी हमरा माय के दोसर बियाह कऽ देलकै। आ तकर बाद देखियौ ने एहि घर में आबि के बचे लगलै हमर माय। हे भगवान, ई बच्चा की की बात बोल रहल छै? और ई सारा बात हमर छोटकी छुपा के आ हमरा देर से शादी कऽ लेलकै। अब घर ई सारा बात हमर दियोर जानतै तब की हेतै? बाप रे बाप, हम नहीं जानै छलियै हन कि एते ही झूठ बोलै छै। नहि तऽ बाप आ एतबे नहि ये, की बताबू अहाँके। हमर my रहै छलै ओतऽ नाना नानी ना तऽ कमा कमा के दै छलै तऽ हमरा मानबो दानबो करै छल नाना नानी। आ जहिया से हमर my एतऽ चलि एलै तहिया से बड मानि के मारैया हमरा, कहै कि तू तऽ जान के जबाल छै, तू मरि जो कतऽ चलि जो, हमरा कोनो मतलब नहि है, से कहै। तू एतऽ आबि के बैठल छी, की भेलौ? की भेलौ my? तू एतऽ किया छी बैठल? हम आबि गेलियै तऽ कोनो दिक्कत भऽ गेलौ तोरा? अरे दिक्कत होते ना आय, तू आबि के एक नया मुसीबत हमरा सामने खड़ा कर देला। कते सुंदर तोरा तऽ नाना नानी के पास हम छोड़ के आयल छली बेटा, तब तू ओतऽ केला चलि एला? आय my, तू तऽ नाना नानी के पास चल के चलि एली, लेकिन तोरा नहीं पता छौ गाँव गाँव में घूमै छी तऽ लोग जब हमरा खिचियाबैत रहैया, कहै कि ई उल्ली के बेटा है, ई उल्ली के बेटा है। चाहे छी गाँव घर चल के स्कूल जाओ, स्कूलो जाइ छी तऽ स्कूलो में सब खिचियाबैत रहैया विद्यार्थी सब, चल जियो या तऽ कहैत रहै तू उल्ली के बेटा छै। अब तू या कहीं में पढ़ाई लिखाई में एको लती हमरा मन लगतै जब एहन बात लोग जब कह देता ओ तऽ नीक लगतै। ओ तऽ चुकुल मनाई हुनका जे अपना गाड़ी पर बैठा के कल के चलो हमरा घर पर लैया, तो हम जाके हम बतैलो। आ तू कहै छै हम किया एलियै? एक तो तू केला हमरा ओतऽ छोड़ि देला, अपने एतऽ रहै लगला, अपना चाँद नहि लागै छै। गूगल के लोग सबके ताना चुन चुन के हम कोना कोना जिए छी हम ही जाने छी, तब तू एहन बात करै छै। अरे बाबू, अरे बेटा, हम मुझे तोरा ओतऽ छोड़ के एलियो मजबूरी है ना। अरे दुनिया के कोई भी माँ रहता है तो नहीं चाहते कि अपन बाल बच्चा से दूर रहो, कोई माँ अपन बाल बच्चा से दूर नहीं रहते, लेकिन हालात और मजबूरी के कारण अपन बाल बच्चा से मैं के दूर रह पड़े छै। हम अपन शौक से तोरा छोड़ कर नहीं आयल छी बेटा, हम अपन मर्जी से तोरा छोड़ कर नहीं आयल छी, हमरो साथ मजबूरी है। नहीं तो अपन कलेजा के टुकड़ा अपन सोना के हम छोड़ कर केना एती? तू तो हमर दिल के धड़कन छै, तोरा छोड़ के हम खुश नहीं छी रे बाबू, नहीं छी खुश हो। मैं हम तोले बाज लब, हम तोले बाज लब। नहीं रे बाबू नहीं, हम कहीं वाह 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 वाह। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। झूठ पर झूठ, झूठ पर झूठ, झूठ पर झूठ, एक साथ छुपावे के लेल कते झूठ बजबी तू, कते झूठ बजबी? शायद भगवान के मर्जी नहीं छले आई वो सच्चाई सामने चले ले। हैं तू की सोचली हैं कि झूठ बाज बाज क हमरा घर में हमरा दिल में जगह बना लेबे आ सच्चाई के तू छुपा के रखबी कि हमरा से विवाह क के घर के तू रानी बन जाबी, आई बेटा के जमीन जाता तू अपना नाम क देबी हैं ताकि बच्चा के बाप मिल जाए? हाँ ये हरगिज नहीं भ सके, हरगिज नहीं, क्योंकि तू हमरा साथ बहुत बड़ा धोखा केला, धोखा बहुत बड़ा छल केला तू। सख्त हमरा जखने भ गेलै ई छौरा आबते मातर एकरा माँ कहलकै, आइयो ओतऽ पर तऽ हमहूँ छलियै खा, हमरा कहाँ कहलकै माँ? आ ई तऽ बच्चा के शुक्रिया करियौ कि खाना खियाबे खनी ई हमरा सबटा बात कहि देलक, तब न हम अहाँ के कहली पूरा बात। आ सही बात, बात। ई तऽ झूठ पर झूठ बजते रह जेतै। सही बात कहलियै भौजी, ई बात तऽ हमरा पहिले समझ जाके चाही जखन ई लड़का सारा बात कहलकै। आ ई घटना हमरा घरे में घटि रहल छलै, लेकिन खैर कोई बात नहीं, देर से सही लेकिन सच्चाई तो सामने चले ले ना। आई मुँह की ताकै छै, चल हमरा घर से निकल। देखो हम माने छियै कि हम अहाँ साथ बहुत झूठ बोलले, अहाँ के धोखा में रखली, लेकिन हमरो साथ मजबूरी छै त्या दुआरे। अरे हम सोचे छलियै कि समय आबते अहाँ के सब सच्चाई बता दे, हमरा की पता कि सच्चाई न सामने एते। हम माफी मांगे छी अहाँ से, माफ कर दिया हमरा, जाने अनजाने में बहुत बड़ा भूल हम केलो जे अहाँ से सच्चाई छुपा के रखली हो। ए शादी बियाह लोग करे छै त सब बात खोल के कहे के चाही, ई ना जे कोनो बात डार्क में रह के कहे के चाही आ करे के चाही। दीदी हमरा मन में डर छल एगो डर छल कि भऽ सके तो हमर सच्चाई जानला के बाद हिनकर दियोर हमरा से शादी नहीं करते। अरे हम जे कह देतिए कि हमरा पहले से शादी भेल या पहले से एगो बच्चा के माय छी हम, त कि हिनकर दियोर हमरा से शादी करते? कखनो नहीं करते। वो तो हमरा सब प्रेम कल के कुमार समझ के हमरा से शादी कल के कुमार समझ के ये बात जो बता देती कि हमरा से शादी करता थी नहीं, कखनो नहीं करते। हाँ, एकर फायदा तू उठा लेली नहीं, एकर फायदा तू उठा ली। लेकिन आप कहै छी हाथ जोड़ के जे गलती भेलै से भेलै, माफ करू, आइ के बाद एहन कोई गलती नहीं। आब हम तोरा झांसा में आवे वाला नहीं छियो। अखन की अखन अभी के अभी तू बोरिया बिस्तर ले आ चल निकल हमरा घर से। नहीं चल मैं हमरा दे के चल दिया, हमरा दे के चल दिया। ला बैग ला, आब हमरा प्यार पकड़े से कुछो नहीं होय वाला हैं। हमरा साथ एते बड़का धोखा, एते बड़का छल केला। अगर ई बात तू पहले कह देता कि हम शादीशुदा छी, हमरा पास बच्चा है, तो हम शायद होता शादी करे के तैयार होते, चाहे नहीं होते, बात खत्म भ जेते। लेकिन बात के तू जिलेबी के तरह घुमावे तरह घुमावे तरह। अपन बेटा के लके हम कहां जेबै, कहां जेबै? जहां जो कतो जो मर जो कर जो कर, ठीक है हम नहीं ले छी। तो हमरा साथ बहुत बड़ा धोखा कर, बहुत बड़ा विश्वासघात केला। निकल हमरा घर से, निकल हमरा घर से। ऐसा झूठ फरवड लड़की के घर में नहीं रह दै छी। कहीं नहीं जाओ, कहीं नहीं जा, माफ कर दियो हमरा। और झूठ बोलबी ना, एक साथ छुपावे के लिए और झूठ बजबी। कितना झूठ बजबी तू हमरा साथ? कितने हमरा जिंदगी के साथ तू खेलबी? आप कोई झूठ नहीं बाजबे हो, कोई झूठ नहीं बाजबे। नहीं पापा एखन नहीं रह देबे। एहन गलती नहीं कलियो, हमरा माय बेटा के दुनू के बाल नहीं कलू गल। चुप अनजानुआ बच्चा, चक्कर कहां जाए तू? के बुझली तोहर बाप हम बन जबो? हां अनेरुआ ढनेरुआ कही के चल निकल हमरा घर से। देखो ना, एक तो पहले से हमर किस्मत खराब है और हमरा घर से निकल के बेघर नहीं करो। आज यहाँ के नहीं बेलगाम त काल हमरा बेच के बेकिन का भाग जा घर घरारी सब हमरो सब के बेच बिकिन ऐ के चलते हम भागू घर। अरे भौजी यहाँ साथ चल ना चल या चल चल निकल निकल बाबू। हमरा संग कहीं के इतने बड़का धोखा हमरा साथे, हमरा जिंदगी के साथ खिलवाड़ के लकी। झूठ बोल बोल के झूठ पर झूठ, झूठ पर झूठ हमेशा बजत रहे छे। आ बात के हम झापे चले छली। रात हम मैं अब कतऽ जेबी, हम ना जाब, कहाँ जेबी? यानी ओहि दिन अपना बेटा से मिले लगल छे आ झूठे के कहला कि हम घरे में छली। हैं हम सब सौंसे खोजलिया नहीं भेटल। इहो बात ही हमरा से छुपेलक हरामी कहीं के। तू निकल जो, नहीं तो तोरा हम खैर नहीं छोड़बो। चल निकल हमरा घर से। निकल चल चल निकल। चला निकला कि भागला कि नहीं यहाँ से? फिर तू हमरा घर में टपे के कोशिश नहीं करिहा दोबारा।